कहलकै जे सारी रियासत की है लेकिन जनवरी अच्छी लगी, सारी रियासत की है लेकिन जनवरी अच्छी लगी, बच्चों के हाथ में जलती हुई फुलझड़ी अच्छी लगी। ध्यान देबै कनी के सेंटेंस सब पर, कियाकि हम सड़क छाप चीज रखते नहीं छी। कहब तो बुझबै, तो ध्यान से बुझबै तो बहुत पैघ मीनिंग निकलत कि सारी रियासत की है लेकिन जनवरी अच्छी लगी, बच्चों के हाथ में जलती हुई फुलझड़ी अच्छी लगी। सब रो रहे थे तो मैं भी फफक कर रोने लगा, वरना मुझे भी बेटी की रुखसती अच्छी लगी। तेरे दामन में सितारे हैं तो होंगे फलक, लेकिन मुझे मेरी माँ की मैली आंचल ही अच्छी लगी, लेकिन मुझे मेरी माँ की मैली आंचल ही अच्छी लगी। जहिना ओना बियाहक गप चललै तऽ हमरा एकटा गप आओर याद आबि गेल जे बियाहमे एकटा बर के बाप सिखबैत रहै, बौआ घटक जे एतौ तऽ मोनमे आबो जे साइकिल मांगी तऽ कहिए मोटरसाइकिल दिअ, मोटरसाइकिल आबो मोनमे तऽ कहिए कार दिअ, कार आबो तऽ ट्रक मंगिहे। अहिना अहिना बढ़बैत गेलै, छाड़ा अंतमे खिसिया गेलै, कहलकै बाबू तब तऽ कनिया मांगे के जरूरते नहि छै, ओकर माये मांगि लेबै तऽ काम नहि चलतै। जी तऽ धिया पुता ओना जेना जेना समय परिवर्तित भऽ रहल छै तेना तेना आइ काल्हि के धियो पुता जुआन भऽ रहल छै, ओहिके बारे मे हम कहब, मुदा ताहि से पहिने चली और अहाँ लोकनि के बीच एकटा सुंदर सन झांकी प्रस्तुत करी, तकर बाद फेर से गीत नाद कार्यक्रम। ताओ